हां दूध दिए ना। की बोला? दूध दूध दूध। हां मामी से मांग लेकिन जो मामी कहाँ गेले? घर में हो सुते। मामी तो फटक लगा के सुते। जो ना मांगेगा ना केना जगह हो ना ता मामी के। जो ना जो ना जा छी जइया। हां नहीं तो मामी के चेक कर। मामी कहाँ से गए? मामी की भेल? केवाड़ी पीते छलियै तूने सुनलही? की भेल? की भेल मामी? दूध चाही। दूध बोझ खा के आयल छलियै, आब दूध पीबै? एतबा दूध चाय ला रखने छी। दूध हमरा हमरा तो भूख लग गेली अभी। हम एना एना केवाड़ी के ठकठकाबै छलियै मामी गे मामी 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 कहलियै। चूड़ा फाकब? हां चूड़ा चूड़ा नहीं फाकबै, हमरा दूध चाही। दूध नहीं छै। नहीं दूध ना दूध नहीं छै। कहाँ दूध हो देख हम चेक इन करिए। देखी ता की चेक इन करबै? जाउ मामा लग सुत रहू। नहीं हम मामी के कह रहल छी, जाउ मामा लग सुत रहू। नहीं हम दूध देख छै। बाप रे बाप हम दूध या नहीं सुनै छी। ए मामी जा हम दूध जाय हमरा दे ना, हमरा प्यास लागल। दूध नहीं छै कहै छी। नहीं जाउ। ए एका सुताबा त अपना लग। मामी इतना सुत निनिया धैले है। ई सारा दुआ सब बाबरी बेच के आबै छै या गार में दब के सुत रहै छै। की भेलै? कतला माथा खराब करे। देखियौ तखनी सुतली रात में दूध। अरे रे ले मामा हमरा दूध चाहिए। मामी सुतल चली कोन की बात सुता लियौ ना। हमरा दूध चाहिए। सुत रहू। सुतल छी नहीं हमरा दूध चाहिए तब सुतबे। सुतिए उखाड़नी पखाड़नी के दिन है, हमरा चैन चैन से सुता दे कम से कम रात में, नहीं तो लाटे मुंह के खाना लगू निक जाका। ना मामी बढ़िया से सुता। जाची पहले ये कहाँ के लिए? हमने ये देखिए हमने ये जो भूत है भूत। जो भूत है ना? ये ई त छोरा छिया के भागी ना। ई केना मुंह में ढुका लेलकै? बोल के ढेरी। अरे बाप रे ओल छी। रे ओल छे रे। ओल छी। बाप रे देखो ना कनी निकालो ना जल्दी। ई त अटक गेल छी, निकला वाला नहीं, काटे वाला नहीं कुछो। ए रुको ना, कपाट टूट जते, रुको ना। ये देखे देखे हमरा से नहीं होत, कपाट टूट जते रे। एमे घुसल ही केना रे? एमे दूध छले की? चलिए तो चला धने चलिए भोरेला दूध पिए लेली। देखो ई घुसा लेलके। ये पकड़ू ना। अरे रुक ना रे, ना सांस बंद भ जते त मरियो जते। रे दोसर के बच्चा मर जातै खाई। पकड़ू पकड़ू। सुतैया मामी से के सुता अरे बाप रे बाप। सुता सुता सुता। हां जल्दी खींच, जल्दी से जल्दी से जल्दी कर जाओ। खींच ना रे, रुको ना ये। बाप रे बाप देखियो ये निकाल। बाप रे बाप मां ढुके रे बाबा खसुआ रे टूटी वाला है। दूध पी ले के हमरा हमरा के चले जम के मामी। ये रुको ना रुको ना। ये निकाल बाप रे बाप की होय छै हमरा घर में? तैया से सारा दुआ हमर भगिना आले तैया से हमरा घर में जब पकड़ के खींच के मामी के के तो लगा दिए रे। बाप रे बाप हमरा ई नहीं समझ में आयल कि अखरा में से निकल के अखरा में ढुक गेलै। त हो सके अखरा में से निकल के हमरो में ढुक जाए। ये यहां निकालियो। हम निकाल छी मामी। तारू बैठू बैठू। हम निकाल छी। निकालिए निकाल रे। निकाल छी निकाल छी निकाल छी। वाह ये माजी ये चट्टा पर के मूली नहीं ये चट्टा पर ये निकालबो न कर जल्दी से। हयो वीडियो देखिए कत चलल जाय छी आ वो हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।